प्रणाम, जय जय हो किशोरी जी। आबि गेलहुँ फेरसँ अन्तर्जालक पढ़ुआ ककाक आभासी चौकीपर। आइ ई चौकीबाजी श्रृङ्खलाके 80म चौकीबाजी अछि। आइ मई महीनाके 12 तारीख, विक्रम सम्वत 2079, बैशाख मासक 29 गते, बृहस्पति दिनक साँझमे हम रिकॉर्डिंग कऽ रहल छी। देखऽ सुनऽके तऽ अपन अपन सुविधा अनुसार। ओना एहि पार काल्हि शुक्रके तऽ जानबे करै छियै, बड़ा चहल पहल रहतै। स्थानीय निर्वाचन एहिबेर चरणबद्धमे नहि भऽ कऽ देश भरिमे एके दिन भऽ रहल छै, तऽ भीड़ भाड़ तऽ हेबे करतै आ किछु लोकसभके जोश सेहो जेना बेसी। काठमाण्डू तऽ आइ बुझाइ छलै जेना दशैंमे खाली भऽ जाइ छै तेना खाली भऽ गेलै। ट्रैफिको नहि, दोकानो आधासँ बेसी बन्द, सड़कपर लोको कम। यद्यपि औपचारिक छुट्टी नहि छलैए, लेकिन काल्हि शुक्रके स्थानीय निर्वाचनके छुट्टी, परसू शनि दिन भेलै तैँ छुट्टी, जेठसँ हफ्ताके शनि रवि 2 दिन छुट्टी लागऽवला छै, ताहि हिसाबसँ रविके छुट्टी, सोमके फेर बुद्ध जयन्ती छै तकर छुट्टी, 4 4 दिन छुट्टी एक बेर जे पड़ि गेलैए से बहुतोके लागल हेतै जे चलू निर्वाचनमे वोट खसायब से तऽ एकटा बहन्ना अइए आ गाम घर घुमने आयब सेहो एकटा कारण हेतै। लेकिन ओतबे टा नहि छै एकर पाछाँ। स्थानीय निर्वाचनमे एतेक उत्सुकता उत्साह देखायके बहुतो कारण, सांस्कृतिक कारण छै, पर्व त्योहार जकाँ छै, सामाजिक कारण छै, जाति भाइके उम्मीदवार हेतनि, परिवारके नाता गोताके तऽ उपस्थितियो जना देबै तऽ बड़का सहयोग हेतै, ताहि किसिमसँ पड़ोसियोके बहुत बात भऽ जाइ छै। तऽ से सामाजिकता सेहो निर्वाचनके आ राजनीतिक बात जे राजनीतिक दल सबके अपन अपन छै समर्थक आधार, हुनका सबके सेहो एकटा जे अपन मतदाताके सबठामसँ बजाबी से बात, आर्थिक बात सेहो किछु छै जे बहुत अधिकार अखन ग्रामपालिका नगरपालिका सबके छै, ठेका पट्टावला बात हेतै से भेटऽके, ककरो ई हेतै जे भत्ता, वृद्ध भत्तासँ लऽ कऽ जन्म दर्तासँ लऽ कऽ विवाह दर्तासँ लऽ कऽ ताहि सब सब किसिमके काज कराबऽके तऽ अखनेसँ यदि सम्पर्क बनेने रहब तऽ सुविधा रहतै। व्यक्तिगत कारण सेहो जे कहै छै ने जे एक दिनके अपन शक्ति देखाबऽके। मुकुलिका बैनर्जी कहि कऽ एकटा भारतीय मूलके लंडन स्कूल ऑफ इकोनॉमिक्सके प्रोफेसर छथिन, ओ भारतके चुनावके बारेमे बहुत नीकसँ एकटा संग्रह हुनकर प्रकाशित छनि। ओ कहै छथिन जे हरेक मतदाताके लगै छै जे हमरा मतदान केने कोनो बहुत बेसी परिवर्तन नहि भऽ जायवला छै, लेकिन ओ एकटा अधिकारके प्रयोग करऽके जे भावना होइ छै से उत्प्रेरित करै छै ओकरा मतदान करऽके लेल। तऽ ई विभिन्न कारण भऽ सकैए आ सबके समूहगत सेहो एकटा आ किछु तऽ एकटा अपने आपमे कर्मकाण्डके आकर्षण जे होइ छै ने, जे विश्वास नहियो अइ तऽ किछु बिगड़ऽवला तऽ नहि छै। सत्यनारायण भगवानके कथा सुनने भले ही धर्म नहि होइ, लेकिन यदि समय अइ तऽ सुनऽमे एकटा आनन्दे अइ, बहन्ना भेटघाट सेहो भऽ जाइ छै वला बात होइ छै ने। तऽ तहिना ई निर्वाचनसँ कोनो फायदा नहियो होबऽवला अइ, नहि लागैए जे कोनो योगदानो भऽ रहल छै प्रजातांत्रिकरणमे, तखनो जे ठीके छै कोनो नोकसानो तऽ नहि भऽ रहल छै ने, तऽ चली गाम जायके एकटा बहन्ना भेट रहल अइ तऽ भऽ आबी सेहो एकटा होबऽ सकैए। तऽ सबके चलते कनि उत्साह जकाँ आब नीकसँ सम्पन्न भऽ जाइ। किछु हिंसाके झड़पके घटना तऽ एलैए, लेकिन देखियौ ने उम्मीदवार सब सेहो गाँवमे काठमाण्डूसँ गेल, प्रचार करऽवला नेता सेहो काठमाण्डूसँ गेल आ मतदाता सेहो काठमाण्डूसँ गेल, तऽ एकर परिणाम की हेतै, राजनीति पर की असर पड़तै, प्रजातांत्रिकरण कतेक हेतै, से सब तऽ बुझले बात अइ। लेकिन स्वाहा जे कहै छै ने, तऽ से स्वाहा करऽके एकटा कर्मकाण्ड पूरा हेतै। राजनीतिक परिवर्तनके लेल तऽ राजनीतिक आन्दोलने करऽ पड़ै छै, जेकि देख लियौ जे कर्मकाण्डसँ प्रजातन्त्रके नामपर से नहि आओर समस्या जटिल होइ छै। तकर उदाहरण श्रीलङ्काके अराजकता देखियौ। प्रधानमंत्री जे करै छलखिन हँ से गलत करै छलखिन, ताहि बातमे कोनो शङ्के नहि छै। ओहिठाम जनोत्तेजक प्रियतावाद छलैए, ओहिठाम भाइ भतीजावाद छलैए, एकटा भाइ राष्ट्रपति, एकटा प्रधानमंत्री, मंत्रिमंडलमे तहिना आओर बाँकी भाइ सब, तहिना सरकारी कॉरपोरेशन सबके सञ्चालन करऽवला विभागके प्रमुख सब, सब नाता गोता सब भरल छलै। ओ बात अपन जगह पर छै, लेकिन ततेक होइतोमे कोनो सांसद सहिते कोनो गाड़ीके झीलमे फेक देनाइ, चाहे प्रधानमंत्री राष्ट्रपतिके पैतृक भवनमे आगि लगा देनाइ अराजकता छै। एकर मतलब सामाजिकता सेहो समाप्त भऽ रहल छै सांस्कृतिक रूपमे। तऽ प्रक्रिया खाली पूरा कयने नहि होइ छै। श्रीलङ्काके अराजकताके यदि कारणमे, जेकि मीडियामे बहुत किछु कम आबि रहल अइ, एकटा तऽ नृजातीयता भेलै जे जखने दुश्मनके जे खतम करऽमे लगै छै तऽ ओहिके सङ्गे सङ्गे खतम करऽवलाके भीतर सेहो बहुत किछु मानवता मरैत रहै छै। तऽ कहला तऽ एल टी टी के तऽ तमिल एलमके मांग कऽ कऽ संघर्ष करऽवलाके लेल सैन्य बल पर दबा देल गेलै, लेकिन ओहिके सङ्गे सङ्गे एकटा मान्यता स्थापित भेलै जे बल जे छै से सत्य छै, बल बाहेक आओर किछु नहि छै। तऽ ओहि मान्यताके आगाँ बढ़ा कऽ राजपक्षे परिवार आगाँ बढ़लैए, जे नृजातीय प्रमुखताके बात छै जे सिंहला जे छै से मजबूत छै आ तमिल छै कमजोर छै, मुसलमान छै कमजोर छै, क्रिश्चियन छै तऽ कमजोर छै। तऽ बुद्ध धर्म, सिंहला भाषा भाषी आ सिंहला वंशके ई राज छै। तऽ जखने अहाँ ओतेक छुटिया लेबै तऽ फेर सिंहला वंशके यदि राज छै तऽ ओहूके अपन सोपान तंत्र हेतै, ओहिमे शासकके छै, शासितके छै, तऽ शासकके मनपरी करैके अधिकार भऽ जाइ छै। तऽ नृजातीयताके जे राजनीति छै से नीचा ढलान पर जायवला राजनीति छै, जेकि श्रीलङ्काके आइ ओतऽ पहुँचा देलकै। एहिके बारेमे बहुत बेसी चर्चा नहि भऽ रहल छै, सब चर्चा खाली चीनके ऋणके लऽ कऽ भऽ रहल छै, लेकिन नृजातीयता एकटा बड़का कारण छै। दोसर कारण सैन्यवाद कहै छै जे हरेक समस्याके समाधान सेना छै, राज्यके मतलब सेना छै, सेना अन्तिम अस्त्र अवश्य छै, लेकिन सब समस्याके समाधान सेना नहि छै। जनता यदि सड़क पर उतरै छै तऽ अहाँ गोली चलाबऽला लगेबै तऽ जनता की होइ छै, a threat is a threat only as long as it is not exercise. ककरो छाती पर कहबै जे तोरा हम बन्दूक तानि कऽ जे तोरा हम मारि देबौ, तऽ जा धरि नहि मारै छियै ता धरिए ओकर डर छै ने। जब गोली चला देलियै कोनो हालतसँ यदि ओ बाँचि गेलै, चाहे ओकर पाछाँ केओ आओर छै, तऽ ई तऽ गोलीके महत्व नहि रहि गेल। ताहिके बाद तऽ पूरा जनसैलाब चलि अबै छै, जेकि कोलम्बोके गली सब पर, राजमार्ग सब पर देखऽ ला भेटलै। तऽ दोसर सैन्यवाद एकटा बड़का कारण छै। तेसर एकटा की छै जे प्रजातंत्रोके मानबै आ बहुमतके नहि मानबै, मानबै यौ बाबू, लेकिन मानवीयतासँ बहुमत बड़का नहि होइ छै। सारा संसारके ई अधिकार नहि छै जे एकटा भिन्न विचार राखऽवलाके हत्या कऽ दै छै। सारा संसारके कोनो महान व्यक्तिके कथन छै, आ महान व्यक्ति नहियो कहने रहै तऽ एकटा की छै जे विचार सबके ओतबे महत्वपूर्ण छै। ई बहुमतके जे व्यवस्था भेल छै से एकर व्यावहारिक उपयोगके कारणसँ भेल छै, जे ठीक छै सबके तऽ अपन अपन बात छै, लेकिन यदि शासन व्यवस्था चलाबऽके अइ, संगठित समाज चलाबऽके अइ, तऽ एकटा कोनो एहन बिन्दु खोजऽ पड़तै जाहिमे बेसीसँ बेसी लोक सहमत होइ। लेकिन ओ अतबे अधिकार दै छै, राइट टू परसुएशन, बहुमतवलाके ओ अतबे अधिकार दै छै जे अल्पमतके अहाँ समझाबऽ सकियौ जे इहो सब गोटेके हितमे अइ। ई बन्दूक देखा कऽ नहि जे हमरा सङ्गमे बहुमत अइ तऽ किछु कऽ लेबै, जेकि बहुमतके बलपर सुकरातके बिखके प्याला पियऽ पड़लै, बहुमत यदि भीड़ तन्त्रमे बदलि जाइ छै तऽ ओ अनियंत्रित होबऽमे बहुत बेसी समय नहि लगै छै। तऽ नृजातीयता सैन्यवादके साथे साथे बहुसंख्यकवाद श्रीलङ्काके अराजकताके एकटा बड़का कारण छै। चारिम कारण कहबै तऽ वंशवाद छै। कोनो समयमे राजा महाराजाके लोक मानि लै छलै, यदि आब निर्वाचितो भऽ कऽ एकेटा परिवारके, चाहे एकेटा परिवारके मतलब वंशवादमे भऽ जाइ छै जे ओहि परिवारके अर्थमे जे ओहि खूनसँ चाहे विवाहसँ जोड़ल से होइ, लेकिन परिवारके व्यापक अर्थमे देखबै तऽ ककरोसँ मीत लगायल ओहो एकटा परिवार छै, जातिवाद ओहो एकटा परिवार छै, ताहिके बाद एकटा बहुत माफिया किसिमके छोट समूह बनेनाइ ओहो एकटा परिवारवाद छै। केओ केओ ओहि पारके लऽ कऽ कहै छथिन जे नरेन्द्र मोदीके कथीके परिवार हेतै, घरवालीसँ तऽ अपन जीवन सङ्गिनीसँ तऽ अलग रहि रहल छथिन। चाहे नेपालमे खड़ग प्रसाद शर्मा ओलीके बात होइ छै जे हिनकर कोन परिवार छै, कोन परिवार बात करथिन, सरोगेट फैमिली कहै छै। परिवारके जगह यदि एकटा अन्तरङ्ग समूह लऽ लै छै तऽ ओकर जे सम्पर्क होइ छै से कोनो परिवारवादसँ कम नहि होइ छै। अमित शाहके बात करियौ या अम्बानी अडानीके बात करियौ, मोदीजीके परिवारसँ कम नहि छै। आ संघ परिवार तऽ राष्ट्रीय स्वयं सेवक संघ अपनाके कहबे टा करै छै, तऽ ओ एकटा अपने आपमे परिवार छै। तऽ ओकर स्वयं सेवक जे रहल, प्रचारक जे रहल, तऽ तिनका सबके अलग परिवार छै, परिवारवाद हो जाइ छै। लेकिन श्रीलङ्काके केसमे जे छै से ई खूनके सम्बन्धवला परिवारवादके बात जे एलै, ओहो ई वंशवादके बड़का भूमिका छै ओहिठाम अराजकता सृजना करऽमे। आ बहुत बेसी चर्चामे आयल जे आर्थिक अराजकता छै, चादरसँ बेसी पैर फैलेनाइ, कहै छै ने जे अठन्नी आमदनी अठन्नी आ खर्चा रुपैआ जे करबै तऽ बहुत बेसी दिन तक नहि चलै छै। चार्वाक सिद्धान्त जावत जीवम सुखम जीवेत ऋणम कृत्वा घृतम पिबेत, तऽ एकटा बिन्दुके बाद ओ घिउ नहि पचै छै आ ऋणो जे छै से तऽ ऋण तऽ तीरऽ पड़ै छै ने। कतेक तक कहबै जे आबऽवला पुस्ता ऋण तीरतै, ओकरो तऽ एकटा हेतै ने सीमित। तऽ ओ सीमितता जे नाङ्गि गेनाइ, ओ दम्भसँ अहङ्कारसँ जे हमर देशके तऽ भविष्य बड़ा उज्ज्वल अइ। आ श्रीलङ्काके नहि, कोविडके चलते श्रीलङ्काके फेर तक दुनिया भरिके औरो देश सबके, अमेरिका सन देशके, यूरोपो सन देशके, चीन एकटा अपवाद छै, चीनेसँ शुरू भेल कोविड, लेकिन ओकर अर्थतन्त्रपर बहुत बेसी प्रभाव नहि पड़लै। तकर बाद फेर यूक्रेनपर रूसके आक्रमणके तकर प्रभाव भेलै, जलवायु परिवर्तनके प्रभाव सब जे देखाए लगलैए से भेलै। विभिन्न कारणसँ आर्थिक अराजकता दुनिया भरिमे देखा रहल छै। आ ओहि समयमे लोकके जेना संयम कम भऽ गेल होइ। फिलिपीन्समे देखियौ ने, जनोत्तेजक प्रियतावादके चलते पीपुल पावर मूवमेंट सन 1980के दशकमे फिलिपीन्ससँ शुरू भेल रहै। आ जे पीपुल पावर मूवमेंट, जनशक्ति आन्दोलन, जनताके शक्ति आन्दोलन जतऽसँ शुरू भेल, ओकर दबाववलाके सुपुत्र भारी बहुमतसँ राष्ट्रपतिमे निर्वाचित, सुनवाई नहि, सीधा अपराधीके शंका लागल पर गोली चलेबै कहऽवलाके बेटी उपराष्ट्रपतिमे निर्वाचित। तऽ ई अराजक सोच जे छै से समयके सेहो एकटा निशानी भऽ गेल छै। तहूके चलते श्रीलङ्कामे एहि किसिमके स्थिति उत्पन्न भेलैए। ओतऽसँ सीखऽ की सकै छी? बड़ा कहबी होइ छै जे अपन गलती कऽ कऽ केओ सीख सकैए, दोसरोके गलतीसँ जे किछु सीखी ओ पाठ सब तऽ से सब तऽ विशेषज्ञके हम नहि कहब, अहाँ सब अपने सोचियौ जे श्रीलङ्काके जे एतेक समस्या गेलैए ओहन ओहि पार केहन स्थिति छै, एहि पार केहन स्थिति अइ, प्रदेश स्तरपर केहन स्थिति अइ, गाँवके नगरके स्तरपर केहन स्थिति अइ। पाठ जे छै से देशसँ देशे सीखै से जरूरी नहि छै, पाठ जे छै ओकर स्थानीयता होइ छै, तऽ ओकर ग्राम पालिकाके स्तर पर, नगर पालिकाके स्तर पर, एते तक कि परिवारोमे, परिवारोके व्यवस्थापनमे ओकर पाठ सब लागू होइ छै। तऽ एहि सब पर कनि विचार करबै से हम हमर अपेक्षा अइ, अपेक्षा नहि अनुरोधो अइ। तेसर एकटा बात करऽके छल, ओहि पारसँ सकारात्मक खबर एनाइ बन्द भेल वर्षो बीत गेल। बड़ा इच्छा होइत रहैए जे ओहि पारके कोनो नीको बात करिती, नीक बात किछु अयबे नहि करै छै। सन् 2014सँ देखियौ तऽ नोटबन्दीसँ जे शुरू भेलै, 15 लाख हरेक खातामे जेतै सेहो जुमला, कथी कहै छै, सभटा ब्लैक मनी काला धन समाप्त भऽ जेतै सेहो जुमला, आतंकवाद समाप्त भऽ जेतै सेहो जुमला। आइयो कश्मीरके घटना सुननहि हेबै, आ लिंचिंग जे कहै छै, गो गुंडा सब जकरा शंका भेल तकरा पीट पाटि देली। कुतुब मीनार कहै छै जे विष्णु स्तम्भ छै। तऽ दू तीन टा बात, एकटा ओहि पारके सर्वोच्च न्यायालयके आदेश जहाँ कहै छै जे शंकाके बल पर ताजमहलके जे जग छै ओकरा खोलऽके आ खनऽके, तऽ काल्हि जा कऽ कहब जे नहि अहूमे एकटा गोप्य तहखाना सर्वोच्च अदालत भवनके नीचा छै, तऽ की सर्वोच्च अदालतके भवनके खनबै? काल्हि कहबै हमरे चैम्बरमे से अयबो तऽ ओ खनबै। अहाँके यदि एतेक ज्ञानके जिज्ञासु छी तऽ जाउ ओहि विषयमे एम ए करू, पी एच डी करू, अध्ययन करू, प्राज्ञिक छलफल करू, ई अदालतके विषय नहि छै। तऽ अदालत कमसँ कम एतेक हिम्मत जुटेलकै जे पेटेंट लाइ। अखन भारतीय जनता पार्टीके जे प्रचार तंत्र छै से की कऽ देने छै जे एक लै छै सत्यताके आ ओहिपर शून्ना थोपि कऽ 10 बना दै छै, शून्ना पर शून्ना नहि, आ कहै छै कि ज्यादा कुछ नहीं किया है, हाँ हो सकता है एक शून्ना लग गया हो कहीं। ओ एक शून्नाके चलते आगि लागि जाइ छै। से जे आगि लगाबऽके प्रवृत्ति देखा रहल छै ताहिपर कमसँ कम एक लोटा, एहिसँ आगि मिझतै से बात नहि छै, सर्वोच्च अदालत एक लोटा पानि दऽ कऽ एकटा सन्देश देलकैए जे भारतमे अखनो किछु लोक बाँकी छै जे ई आगिमे तेल धरऽवलासँ सहमत नहि छै। एतेक सन्देश एकटा सकारात्मक। दोसर, ई राजद्रोहके कानून अंग्रेजके समयके, जकरा कि अखन धरि परिवर्तित नहि कयल गेलैए, ओहिपर पुनर्विचार करऽके लेल जे अदालतके एकटा आदेश आयलैए, ओना सरकार कहै छै जे हम अपने पुनर्विचार कऽ कऽ पेश करब, ताहि बातके मानि लेलकै। अखनके प्रमुख न्यायाधीशके रिटायरमेंट शायद अगस्तमे या जुलाइमे कहिया छै, ठीकसँ मिति अखन हमरा याद नहि अइ, तऽ भऽ सकैए जे ओतेक समय तक अखनके जे जातिवादी सत्ता छै भारतके, साम्प्रदायिक सत्ता छै, से समय ओहिना बढ़ाबि रहल होइ, सेहो भऽ सकैए, लेकिन तत्कालके लेल एतबो बहुत छै। एहिमे दू तीन टा बात देखऽ पड़तै। देशद्रोह आ राजद्रोह एके नहि छै। देशद्रोह छै जे देशके हितके विपरीत काज केनाइ, लेकिन देशके हितमे की छै से बात ओकर परिभाषा के करतै? ओकर परिभाषा सरकार नहि करै छै, ओकर परिभाषा संविधान करै छै, ओकर परिभाषा न्यायिक परम्परा करै छै, ओकर परिभाषा बौद्धिक वर्ग करै छै। सरकार यदि देशद्रोह की छै आ देशद्रोह की नहि छै यदि से कह लगतै तऽ ओहि देशमे प्रतिपक्ष नामके नहि रहि जेतै, विसम्मति नामके चीज नहि रहि जेतै। तऽ उत्तर कोरिया आ भारतमे कोन फरक रहि गेलै? नहि रहि गेलै ने। तऽ देशद्रोह राजद्रोह आ देशद्रोहके एकटा नहि बनायल जा सकैए, पहिल बात से। दोसर बात, सरकारके विरोध केनाइ सचेत वर्गके नागरिकके अधिकार मात्रे नहि छै, कर्तव्य छै। सत्ता जे छै, सत्ता सब गलत काज करै छै से बात नहि छै, लेकिन सत्ता आ सत्य समानान्तर चलैत रहै छै, भले ही दिशा एके होइ, समानान्तर चलैत रहै छै। एहि दूरीके घटबऽके उपाय जे छै से सत्यके पक्षमे वकालत केनाइ छै। आ सत्यके पक्षमे वकालत करबै तऽ स्वाभाविक रूपसँ सत्ताके विपक्षमे होइ छै। तऽ सचेत नागरिकके कर्तव्य छै जे सरकारके विरोध करै, आ जखने कोनो सरकार ओहि विरोधके सहन नहि केलकै तऽ ओ सरकार जे छै से तानाशाहीमे रूपान्तरित भऽ जाइ छै, जाहिके लेल भारतके लेल सारा विश्व अखन कहि रहल छै जे निर्वाचित तानाशाहीके तरफ उन्मुख छै। ओ अन्ततः तानाशाहोके खा जाइ छै। हिटलरके खा गेलै, स्टालिन गेला। संसारमे कोनो तानाशाहके इतिहास उठा कऽ देख लियौ, अन्त से ठीक नहि होइ छै, ने ओहि व्यवस्थाके ठीक होइ छै, ने तानाशाहके ठीक होइ छै, आ देशो हितमे नहि होइ छै। ताहिके लेल निरन्तर सरकारके खबरदारी जरूरी होइ छै। तऽ से एकटा जे ई सेडिशन लॉ के राजद्रोह कानून पर पुनर्विचार के बारेमे भारतके अदालतके आदेश आयल, ओहो एकटा सकारात्मक। ओहि पारके हम दू तीन टा जे सकारात्मक बात करयके आइ अवसर भेटल, हमर चेहरे बताबि रहल जे हम कतेक खुशी छी। भारतके यदि किछु खराब हेतै तऽ नेपालके नीक नहि भऽ सकै, नेपालेके नहि, दक्षिण एशियामे ककरो नीक नहि हेतै, दुनिआँमे ककरो नहि। भारत एकटा बहुत बड़का प्रयोग छै, आ एहि प्रयोगके सफलतामे बहुराष्ट्रीय राज्यके अवधारणाके भविष्य टिकल छै। अखन धरि एकल नृजातीय एकल राष्ट्रीय राज्यके अवधारणा संसार भरिमे व्याप्त, बहुराष्ट्रीय राज्य भविष्य छै। विश्वव्यापीकरणके चलते, संचारके विस्फोटके चलते, अन्तर्जालके चलते सबठामके अर्थतंत्र जोड़ा रहल छै। व्यापक मात्रामे विप्रेषण आधारित अर्थतंत्र बनि रहल छै। बाह्य कामदार, आन्तरिक कामदार, कामदारके एकटा कोनो अध्ययनमे कहल गेल छै जे भारतमे आन्तरिके रूपसँ यदि देखबै तऽ लगभग 30 करोड़ जनता जे छै से अपन पुरखौली जगहके छोड़ि कऽ दोसर ठाम बसल छै। तऽ महाराष्ट्रमे कहबै जे बिहारी बिहार जाओ, चाहे केरलमे कहबै कश्मीरी कश्मीर जाओ, चाहे कर्नाटकमे कहबै जे मणिपुरी चेहरा देखने से नेपाली लगता है नेपाल जाओ, तऽ ई नहि चलतै, नहि चलतै। मुसलमानके कहबै पाकिस्तान जाओ आ बुद्ध धर्म मार्गीके कहबै नेपाल जाओ, किया तऽ आब तऽ साबित भऽ गेलै, मोदीजी अपने आबि रहल छथिन बुद्ध जयन्तीमे लुम्बिनी, तऽ भारतोके आब स्वीकार तऽ करऽ पड़लै जे बुद्ध भगवानके जन्म जे रहै से लुम्बिनी भेल भेल रहै, आ लुम्बिनी एखन नेपालके सीमामे छै। तऽ एखन मुसलमानके कहै छै पाकिस्तान जाओ, आ काल्हि जाकऽ कहबै बुद्ध मार्गीके जे नेपाल जाओ, तुम्हारा बुद्ध वहीं पैदा हुआ था। एहि ई बहुराष्ट्रीय राज्य एहि किसिमसँ नहि चलऽ सकैए, से तहूके देखाबऽके लेल सरकारके अखनके जे सत्ता छै, नृजातीय सत्ता, साम्प्रदायिक सत्ता, ओकर यदि मुखर विरोध नहि हेतै, संस्था सब धराशायी भऽ गेल छै। कहै छै जे सत्य के कोनो सत्येतर समाज भऽ गेल छै, सत्यके कोनो अर्थ नहि छै। परसेप्शन एकटा अवधारणा निर्माणमे, ताहिमे भारतके रवीश कुमार जीके भाषामे गोदी मीडिया जाहि किसिमके बना देने छै ताहि किसिमके चलते मंच बाँकी नहि रहि गेल छै। चाहे नागरिक समाजके सक्रियताके बात होइ, संस्थाए सबके बात होइ, संस्था सबके कतेक दुरुपयोग भऽ रहल छै। पंजाब पुलिस आ दिल्ली पुलिसके झगड़ा होइ छै, पंजाब पुलिस हरियाणा पुलिसके झगड़ा होइ छै, केंद्र संघीय सरकारके एजेंसी आ महाराष्ट्र सरकारके एजेंसीके झगड़ा होइ छै। तऽ एहि किसिमसँ ने संघीयता चलतै, एहि किसिमसँ ई जे छै बिखके असर एके बेर देखाइ से जरूरी नहि छै। अस्थिरे अस्थिरे कोनो राज्यके मृत्यु तरफ, कोनो सभ्यताके मृत्यु तरफ जे उन्मुख होइ छै, तेहन वातावरण जे भारतमे छै से बड़ा भयानक डरावना भविष्यके ओर तरफ इंगित करै छै। एहनमे एकटा सुरङ्गके ओहि पार जेना एक दूटा टिमटिमाइत बत्ती अदालतसँ देखायल होय, ई बत्ती किछु बढ़ै, एहिमे तेल थपकके काज सचेत नागरिक होइ से कामना अइ। आ बुद्ध पूर्णिमा छै तऽ जानबे करै छियै, सोमके कहल जाइ छै जे बुद्ध भगवानके जन्म सेहो ओहि दिन, बुद्धत्व सेहो प्राप्ति सेहो ओहि दिन, परिनिर्वाण सेहो ओहि दिन। तऽ लुम्बिनीमे जन्म भेलनि, बोधगयामे जाकऽ बुद्धत्व प्राप्ति भेलनि, सारनाथमे आबि कऽ प्रवचन केलखिन। तऽ ई बुद्धिस्ट ट्रायंगलमे दूटा, बोधगया भारतके बिहारमे, सारनाथ उत्तर प्रदेशके काशीके लगमे, आ लुम्बिनी अन्तर्राष्ट्रीय सीमानासँ किछु उत्तर नेपालके अखनके लुम्बिनी प्रदेशमे। तऽ ई जे जोड़ल एकटा बौद्ध धर्मावलम्बी सबके लेल ताहिके महत्व तऽ अहूँ सब बुझि सकै छियै जे ओना मोदीजी बराबर नेपाल अबै छथिन। एहिसँ पहिने हम कहलहुँ, ओ नेपाल अबै छथिन तऽ हम आओर बेसी डरा जाइ छी जे कोन समस्या फेर ठाढ़ हेतै, लेकिन ई धार्मिक रूपसँ बुद्ध भगवानके आशीर्वाद बनै, ई नीक साबित होइ। बुद्ध धर्मके बारेमे व्यापक व्याख्याके बात करब तऽ राजनीतिक प्रासंगिकताके रूपमे भीमराव अम्बेडकरके देख सकै छियै। आध्यात्मिक महत्वके बारेमे आचार्य रजनीशके प्रवचन सब यूट्यूबमे खोज सकै छी, पुस्तक सब उपलब्ध छै। हमरा सबके समयमे हमसब कैसेट सुनियै सेहो उपलब्ध हेतै। आ बुद्ध धर्मेमे आस्था राखऽवला सबके लेल तऽ यदि प्रवचन सुनी व्यक्तिगत रूपमे तऽ ओ दुनू काज करै छै। बुद्ध भगवानके बहुतो बातमे हमरा जे सबसँ एकटा नीक लागैए, हिन्दू धर्ममे कहै छै जे बिना गुरु ज्ञान नहि होइ छै। एकटा बत्ती बारऽके लेल दोसर बत्ती ओहिमे लगाबऽ पड़ै छै, तब ओ बत्ती बरै छै। आ नहि दुनू बत्ती यदि ओतबे तेज छै तऽ एकटा तेज बत्तीके लगोमे यदि लऽ आनबै दोसर दीपके तऽ ओ प्रज्वलित भऽ जाइ छै। ताहि किसिमके ज्ञानके गुरु शिष्य परम्परा सनातन धर्ममे कहै छै। लेकिन बुद्ध भगवान कहै छथिन जे दोसर दीपके जरूरत सुविधा जरूर भऽ जाइ छै दोसर दीप भेने नहि, लेकिन दोसर दीपे जरूरी नहि छै। अपदीपो भव, अपने दीप बनि जेनाइ, अपन प्रकाशके अपने खोज सकऽके जे पाठ छै से हमरा बड़ा महत्वपूर्ण लगैए। आइ काल्हिके जकरा क्लासिकल लिबरलिज्म कहै छै, उदारवादके परम्परागत अवधारणामे व्यक्तिके प्रमुखता, व्यक्तिके अपन प्रयत्न, प्रारब्धके बदलऽ के पुरुषार्थ के चाहे स्त्रीत्व के क्षमता के जे बुद्ध भगवान मान्यता देने छथिन बड़ा उत्साहजनक छै। हमरा व्यक्तिगत रूपसँ ई अपदीपो भला अपदीपो भववला जे श्लोक छै, ई मन्त्र जे छै से हमरा अंग्रेजीमे इम्पावरिंग कहै छै, अपने आपके मजबूत बनाबऽवला मन्त्र लगैए। दोसर हुनकर 3टा वाक्य जेकि धर्ममे लागल लोकके लेल महत्वपूर्ण छै, लेकिन ओकर राजनीतिक अर्थ सबके लेल महत्व छै, महत्वपूर्ण छै। बुद्ध भगवान कहै छथिन, बुद्धम शरणम गच्छामि, ज्ञानी के शरण में जाओ। बुद्ध के मतलब भगवाने नहीं, धार्मिक बौद्ध मार्गी छी तो स्वाभाविक छै जे बुद्ध के भगवान के बात भेलै, नहीं तऽ ज्ञानी के शरण में। धम्मम शरणम गच्छामि, ओ धर्म के शरण में जाय के बात कहै छथिन। तऽ राइटियस पाथ जकरा कहै छै, पवित्र मार्ग, उचित मार्ग जे लगैए तै के शरण में जाओ, जे सही छै, जे गलत नहि छै, ककरो हानि नहि करै छै, नीक करै छै, ताहिके शरणमे जाउ। आ संगम शरणम गच्छामि, बौद्ध मार्गीके लेल, बौद्ध धर्म मानऽवलाके लेल संघके एकटा धार्मिक व्याख्या छै। आ दोसर एकटा व्याख्या छै जे समूह जे छै, समूहके महत्व दियौ, से राजनीतिक रूपसँ एकरा अर्थायल जा सकैए। तऽ से बुद्ध जयन्तीके प्रार्थना आ सबके शुभकामना। बुद्ध धर्मके बारेमे अध्ययन करऽके लेल, बुझऽके लेल एकरा उपयोग करी। प्रधानमंत्री मोदी आ प्रधानमंत्री देउबाके भाषण तऽ जे हेतै से हेबे करतै अपने। आ आइ किछु लेट रिकॉर्डिंग एहि दुआरे कऽ रहल छी जे स्वर्गीय श्याम वल्लभ लाल सुगाके छलखिन हँ, 84 वर्ष उमेर भेल या 85 शायद। ओहि समयके लोकके 6 महीना साल भरिके 84 85 कह सकै छियै। आइ द्वादशा छलैए, उपस्थित भेलहुँ प्रसाद ग्रहणके लेल। पारम्परिक मृत्यु संस्कार कर्मके समापन दिन मानल जाइ छै मैथिलके किछु समूहमे। सबके बात हम नहि करब, हमरा सबमे कमसँ कम एकरा परम्परागत मृत्यु संस्कारके कर्म समापनके दिन मानल जाइ छै। तऽ एकर बाद रहै छै जे मासिक श्राद्ध, वार्षिक, तकर बाद तर्पण करऽके, ओसब तऽ परम्परा निरन्तर चलिते रहै छै। स्वर्गीय श्याम वल्लभ लाल इंजीनियर छलखिन हँ। अपन जीवनके शुरुआत ओवरसियरके रूपमे केने रहथिन, इंजीनियर भऽ कऽ काज केने। ग्रामीण छलाह, मुदा हमरा सबके जातिमे कहै छै जे देहादेही सम्बन्ध आ हमर मातृ मातृक सम्बन्ध भेलाके कारणसँ ग्रामीण होइतोमे नाना छलखिन हँ आ हमरा बहुत स्नेह हुनका भेटल। धियापुता रहियै तऽ खिस्सा पिहानी सुनाबऽमे से बहुत आगाँ रहै छलखिन हँ। पुस्तक सब लऽ कऽ आबै छलखिन हँ, खास कऽ कऽ हिन्दीके। आ जाय कालमे अपन जतऽ काज भेल ओतऽ जाय लगली तऽ पुस्तक सब छोड़ि कऽ जायके बात होइ छलैए। तऽ हम बच्चामे एकटा बाल पुस्तकालय कहि कऽ गाँवमे चलेने रहियै, तऽ हमरा दऽ कऽ जे अपनो पढ़िहा आ दोसरो सबके पढ़ऽ लए दियहो कहि कऽ पत्र पत्रिकाके पुरान तऽ तहिया बहुत बड़का बात लगै। किछु नमहर भेलहुँ तऽ राजनीतिक गप हुनका सङ्गे, नेपाली कांग्रेस कतऽ गलती केलकै, शान्तिपूर्ण आन्दोलनके रस्ता नीक रहितै, हथियार उठेने की भेलै जे भारत चीनके युद्धके बाद भारतो समर्थनमे नहि रहलै, एहि किसिमके अन्तर्राष्ट्रीय फलस्तीनके बारेमे हुन इसकुलके विद्यार्थी रही हम तहिए हुनका मुँहसँ सुनने हमरा बड़ा हुनकर खिस्सा पिहानी सुनने आ पत्र पत्रिका पढ़ने हम फलस्तीनके बारेमे कविता लिखऽवला भऽ गेल रहियै बच्चेमे। तऽ राजनीतिके बारेमे बादमे उमेर किछु भेलनि, रिटायर भेलाके बाद तऽ ओ कनि आध्यात्मिक बात सब, पुरान अनुभवके बात हुनका बारेमे। कर्णध्वज अधिकारी बादमे मुख्य सचिव भेलखिन, दिल्लीमे राजदूत रहथिन। अहिना दिल्लीमे राजदूतावास छलै, कार्यक्रम भेल तऽ हमसब यदि गेल रहै छलियै तऽ हमरो सबके ओहिठाम बजायल जाइ छल। तऽ गेल रही तऽ एतेक नीकसँ बात केने रहथिन। ओ इंजीनियर रहथिन फेवा तालके डैमके निर्माणमे आ श्याम वल्लभ नाना तहिया ओवरसियर रहथिन। से एतेक प्रशंसासँ ओहि समयके लोकमे एकटा छलैए जे तह नीचा ऊपर जे होय, काजमे समर्पित रहऽवला लोकके एक दोसरके प्रति श्रद्धा भाव। श्याम वल्लभ नाना सङ्गे काज केने ठेकेदार सब तऽ अखन केओ क श्रेणीके ठेकेदार, बहुत बड़का ठेकेदार, उद्योगपति से सब भऽ गेल छै। हुनको सबसँ चर्चा चलल, एक दू बेर तऽ भेटो भेल, तऽ चर्चा चलल तऽ हुनका बारेमे नकारात्मक ककरोसँ से नहि सुनै छलै। तऽ जीवन आ दुःख तकलीफ, सुख दुःख तऽ सबके जीवनमे लागले रहै छै। किछु अस्वस्थ सेहो रहै छलखिन हँ, तऽ से सबके जीवनमे लागले रहै छै। ककरो जीवन भगवान राम भगवान कृष्णके केहन अन्त भेलै से सबके बुझल अइ। तऽ जब भगवान जिनका कहै छी हुनके सबके ई हाल भेलै, अपना सबके धिया जानकी जीके की हाल भेलै, पृथ्वीमे समाय पड़लनि। तऽ दुःख सुख तऽ सबके लागल रहै छै, ताहि दृष्टिकोणसँ हम नहि कहब। एकटा हुनकर जीवन जे छलैए तकरा पूर्णताके जीवन कहल जा सकैए। अपन जिम्मेवारी, पारिवारिक जिम्मेवारी निर्वाह केलखिन, पेशागत जिम्मेवारी निर्वाह केलखिन, सामाजिक जिम्मेवारी निर्वाह केलखिन, एहि नागरिकके हैसियतमे राजनैतिक जिम्मेवारी अपन निर्वाह कऽ कऽ आ अन्ततः तऽ जायके तऽ खाली हाथ आयल, आ खाली हाथ जायके तऽ सबके लिखले छै। तऽ हुनका प्रति श्रद्धांजलि अर्पण करैत भगवानसँ प्रार्थना जे अपनामे समाहित करियौ, मुक्ति भेटै। ई अन्तिम मृत्यु संस्कार कर्मके समापनसँ पहिले एकटा नियमित होइ छै, ओकर बाद ई प्रार्थना कयल जाइ छै, तऽ से प्रार्थना स्वीकार हो। आ काल्हि जे निर्वाचन छै तऽ निर्वाचनमे जे सहभागी होबऽके होयत से हो अपन, आ बाँकी जे छै तऽ छैहे। किछु लोकसभ कहै छलियै जे आइ काल्हि किछु लम्बा होबऽ लागल। हँ, हमरो पहिने ई नोटिस दै छलैए फोन, तऽ ओहिमे किछु सेटिंगमे एम्हर ओम्हर कयलाके बाद आब नोटिस नहि अबै छै, तऽ 1-2 मिनट कनि नीचा ऊपर से भऽ जाइत रहैए, से तऽ छैहे। तऽ बुद्ध भगवानके बुद्ध जयन्तीके प्रार्थना। आ बाँकी तऽ किशोरी जी छथिन, जय जय हो किशोरी जी, हमर बात सुनलहुँ ओतेक बहुत बहुत धन्यवाद, प्रणाम, जय हो।